टिकटॉक में एगो दूगो वीडियो अहाँ के वायरल भ जाय छै, लेकिन और वीडियो वायरल नहीं होय छै। टिकटॉक पर एगो सेटिंग है ऑडियंस रिटेंशन के, एही फीचर के माध्यम से अहाँ के वीडियो वायरल होय छै। चलू बस 1 मिनट के अंदर में जानै छी आखिर टिकटॉक पर ऑडियंस रिटेंशन के फीचर के काम की है। टिकटॉक प्रोफाइल पर आके ऊपरी 3 लाइन पर क्लिक करबै, क्रिएटर टूल्स पर क्लिक करबै, एनालिटिक्स पर क्लिक करबै, कंटेंट पर क्लिक करबै। साथ ही सब नीचा देखियो ट्रेंडिंग वीडियो लिखल छै, ई सभे वीडियो अभी ट्रेंडिंग में चलि रहल छै, 9टा वीडियो छै। तो साथ ही सब एहिमे के वीडियो सब आखिर ट्रेंडिंग में कैला गेल है और जे वीडियो सब अपलोड कयने छियै तो वो वीडियो सब ट्रेंडिंग में कैला न गेल छै, कैला न वायरल भेल छै। तै कोनो वीडियो पर एगो पर क्लिक करै छियै, एहि वीडियो पर 2,72,000 व्यूज गेल छै, जाहिमे 18,000 लाइक आयल छै और 184 कमेंट आयल छै, 1479 शेयर भी कयने छै और 35 से 8 आदमी फेवरेट में भी एहि वीडियो के रखने छै। नीचा स्क्रॉल डाउन करबै और साथ ही सब देख रहल छी एंगेजमेंट रिटेंशन। रिटेंशन के मतलब ई होइ छै कि अहाँके कते सेकेंड के वीडियो छै, कते मिनट के वीडियो छै। व्यू डिटेल्स पर क्लिक करबै। साथ ही सब एहि वीडियो के देखियौ रिटेंशन 52% छै, 1 मिनट 20 सेकेंड के वीडियो छै और रिटेंशन एहि वीडियो के मिलल छै 52%, यानी कि एहि वीडियो के सब आदमी 1 मिनट से ज़्यादा देखने छै, वैसे कम नहीं देखने छै और वही के कारण से ई वीडियो ज़्यादा फॉर you में जा रहल छै, ज़्यादा ट्रेंडिंग में चलि रहल छै। एनाहिते अहाँ सब अपना वीडियो के चेक करि सकै छी कि अहाँके वीडियो रिटेंशन परसेंट कते ला रहल छै। और ट्रैफिक सोर्स देखियौ साथ से फॉर you में 92.9% फॉर you में रैंक कर रहल छै, फॉर you में जा रहल छै। एहिके कारण से वीडियो पर ज़्यादा लाइक आ रहल छै, ज़्यादा व्यूज आ रहल छै और ज़्यादा वायरल भी भऽ रहल छै। तो एना के के सब साथी सब अपना अपना वीडियो के चेक कर लेब कि अहाँके वीडियो के रिटेंशन परसेंट और फॉर you percent कते आ रहल छै। वीडियो हेल्पफुल लागल होय तो एगो लाइक एगो शेयर अवश्य कर देब। Thank you so much.